आउनु न, आउनु, छिटो आउनु न। कति हिँड्नु पर्छ हौ, कति टाढा छ हजुरको गाउँ? धेरै टाढा छैन, नजिकै छ, अब आइपुग्यो। कति हिँड्नु पर्छ? घरमा बुवाहरू छ के, घर जाँदै जाँदै तुरन्तै नमस्कार गर्नुपर्छ बुवालाई। ल ल। हुन्छ, ल जाऊ। हजुरको घरमा को को हुनुहुन्छ? हमरा घरमा बाबु छै, दुईटा भैया छै, कुनै चिजका कमी छैन हाम्रो घरमा। हो र? हो हो। अनि मामु हुनुहुन्न? कपाल पर नुवा लिनुहोस् न। म त लिँदिनँ। देहातमा कपाल पर नुवा लिन्छ मान्छेहरू। तर म त लिन्न क्यारे। बाबु बोल्छ नि त। बोल्न दिनु चाहिँ लिनु यतिकै। के सोच्छ हाम्रो भैया, के सोच्छ हाम्रो बुवा, म कुनै त्यो पनि विचार गर्नुपर्छ नि। म कुनै सधैँको लागि बस्छु र हिँड्नु नि। धन सम्पत्तिको कुनै चिजको कमी छ हाम्रो गाउँमा? छैन। सब चिजको पुरा छ भगवान देना। हो र? हाँ। खेत कति छ खेत? को त्यो बुढो मान्छे? अपन गाउँको बुढो मान्छे छ यो। ओ रात रुखको छेउमा बसिरहेछ, हो र? हावा खाइरहेछ, पिइरहेछ, आम देखिरहेछ। जाउँ छिटो, ढिला भयो। अनि गाडी चल्दैन हजुरको कपालमा गाउँमा? नुवा नलिने? नलिने म त। ए त बाबु फेरि हाम्रो गैर पर्छ त। त म के गर्नु, मैले पहिला भनेको थिएँ नि मसँग बाबु बिहे हाम्रो गरेपछि। बोल्छ साला कहाँबाट यो केटी ल्याउनु हुन्छ, कपालमा नुवा नराख्छ। मैले भनेको थिएँ नि मसँग बिहे गर्यो भने म साडी लगाउँदिनँ। हमे त चटपटी बेच्छु नि यहाँ। अनि अनि मैले साडी लगाएँ। हमरा तोरा प्यार भइहाल्छ नि। अनि घर आयो, घर आएपछि त गाम घरका सबै समाचार बुझ्नुपर्छ, गाम घरको रीतिरिवाज बुझ्नुपर्छ। पछि पछि बुझ्दै गर्छौँ नि, हिँड्नुहोस् नि अहिले। अखरी कपालमा नुवा लिनुहोस् न। लिनै पर्छ र? हो। म त झ्याउ लाग्छ। कथिको झ्याउ लाग्छ? हाम्रो गाउँमा चल्छ, सब बात चल्छ। म त कुर्ता लगाइदिने अहिले ए, घर गएपछि। कुर्ता लगाइदिन्छ। हो क्या? अब हम अपन घर आइपुग्छ। यहाँ चाहिँ हमर घर। छी, हाँ। कस्तो घर छ भाइ, म त्यस्तो घरमा बढ़िया बस्दिनँ। राम्रो घर छ, ठोकुवा टाट छ, दुईटा चारटा पोल लगाएको छ, बाँसको खुट्टा छ। राम राम, यस्तो घरमा बस्दिनँ, यो त गोठ जस्तै छ। राम कहाँ बस्छ हाम्रो घरमा त? हमर बाबु बस्छ, हमर भैया बस्छ, हमे बस्छ। ओ my God, म बस्न सक्दिनँ यस्तो घरमा। के भन्छ तोरो, तिमीलाई के भयो त? नाइ नाइ, जुन जुन फर्केर जुन काठमाडौँ नै, म त त नै बस्दैन। जान्छौँ हम काठमाडौँ, यहीँ घरमा बस्छु नि हामी। भगवान्, केमा फसेको? ल जा, जाऊ। म जान्न यस्तो घरमा बस्दिनँ, छ्या, गोठ जस्तै बढ़िया छ। घर छ, एल्बेस्टर छ, मेगरा पनि लगाएछ, कतो नै चुभ छ। कता घूर कर तऽ लए जेतै ओहि कता। एकटा छौड़ा जे गेलै बियाह करै लए कि कतऽ गेलै मरै लए, आइ तक घुरि कऽ नहि गेलै। ओहो लॉकडाउनेमे पड़ल छै। हम बापके नौकर छियै, सब काम करबै। दै ने जो, दै जो, सबटा तऽ हमरे कपार खाइ छै। आब ओहिने माथा देतै, घरमे कोन मथान लगै छै? छोड़ि देबै केना कऽ? तोरा खाइ सँ मतलब राखबै। सबटा भए गेलै एकदम से धिया पुता उधन दे काम ताम नहि कोइ करतै। आउनुहोस् न। यो बुढो मान्छे छौड़ा भए गेलै तैने। हमर बाबु हुन्छ, गोड लाग्नुहोस् न, गोड लाग्नुहोस् न। ए, ढोक गरे बा, आँय? ढोक गरे। गोड लागल कौ? पहिले ढोल बारे। ढोल बारे नै कहलकै, गोड लागल छौ बाबु से कहलकौ। ए, छियै छै रे। डाकै छी तब ने देखै छी। एरा ई हम ही जिंदगी भर तोहर नौकरी करबो, तू कहिया हमर नौकरी करबी? तू मर जबी तब हमर पाली चल हेतै। दाइ, चल जो अनहार भाइ तू। ए दाइ नहि छियै। के छियौ? के बनबै छ? बहुत छियै हमर। ओ छियौ? बियाह के लिए लव मैरिज, कोर्ट मैरिज, जते मैरिज होइ छै सब मैरिज के। ओ सीमंटी रगड़ैत रगड़ैत बियाह कए लेली। चटपटी बेचै छलियै कमल विनायक पोखरि पर काठमांडू में। ई छै ने वहीटा राखल। बढ़िया घर परिवार के छी। धनी को बड़ी। आ नंबर 1, नंबर 1 बिछोटा धनी। नंबर 1। बड पढ़ल लिखल छै, बड बुधियार छै। नंबर 1, नंबर 1, नंबर 1 तऽ गाम में की की करेलकै खूब नीक से देख। हमरा घर में भैंसो छै। भैंस? हाँ भैंसो छ, हमरो घर में भैंसो छ। भैंस ने तऽ ब्रश कर दै छ। पजबै कर छ, पजबै। क्यों पजबै भनेको? ए? गंज फेक छ मुंह से, गंज फेक छ, पेट में पजबै। पानि। ए सुन न सुन, पेट में पहिने बहुत खाइ छै, एते कुटी खान छ भीतर अनि बाहर उसलाई यस्तो यस्तो दया बया गरेर त्यो डाइजेस्टिनमा ले जान्छ नि त। बाबू हमर बड़ पढ़ल लिखल छ। इंग्लिश हमारा अखनियो कोई नहीं छै ओहे जमाना में बीएड पास करे छ छोड़ हमर दे बाबू। चल जेतै कतऽ झल्लाबली। ला बिहे गरेर नासी कहाँ छोड्न ए बिहे गरेर हम अखनी कोनो कर कुटुम्ब का नाता पिहानी बिहे बिहे। बाबू मिला जुला के बात कर न, मिलानी वाला बात करही न। मिलानी जुलानी में कर न। मेरो बुढो बिहे गरेर ल्याएछ नि, मलाई छोड्न पाएन। तर बुढो कहले यो भन्ने ल। बुढो ने कहै छै, नेपाली में कहै छै बुढो घर कतौ वाला। कहै छै उ अलग बात, काल जन्मलै ई हमरा सामने में बुढो कहतै उ मौगी। ए तेरी मौगी नै कहै ने, पुतोह छियौ गो। तोरा सोझा में त हम धिये पुते छियै, हमरा बुढो कहै छै काठमांडू के बुढो हमरा कहतै बूढ़ छी त हमरा भन्दै छ। बाबू के बुढो भन्दुस न। तेरी my के नमस्कार करो बुढो हमरा छौड़ा के भान्जा गे। ए तू त बलो से खिसिया छी बुझली बाबू। तू न चल जे कोन नटिन कचिन खिचिनिया कान देली। पढ़ल लिखल छै के भन्दै छ? पढ़ल लिखल। बढ़िया बात बजै छै बाबू, कहै छै बड़ी सुंदर छै देखै सुनै में। पूरा बुझ कि बुझदै न? बुझछु। हाँ एकदम खरा। राम खराब बनिरहेको छ। राम आ रहमान कहाँ अब छ? अपन घर जानू। ऐसे लॉकडाउन में अखन आइ मर रहल छै, कतौ न कुछो भेट बाबू रहल। अब जेबू घर हमरो घर। राम आ रहमान के खोज छै। ए घर जेबौ? नहीं, कोन जाइत छु? अरे जात भात के कथी लेल आबै छी बीच में? त हम की करिए, हम अपन जात कुल नष्ट कर दिए तोरा खातिर के। बाप रे बाप, गो कहता दुनिया अगाड़ी गेले तब कह जा रे दुनिया आगे निकल गया तू कितने पीछे रह गया, हमने छू लिया अंबर तू पीपल के नीचे रह गया। ई गीत के ना गाब ना सब बुढ़वा के मन नहीं छो पिघले वाला। नहीं छो पिघले वाला। हाँ। दुनिया अगाड़ी बढ़ले आ तू जगह पर रह गेली आ कहै छी जा तू दो, रंग अपना दो। बिरंग का है, वो तो काठमांडू चांदी परसू विराट नगर है, फैक्ट्री खोलने छियै, हाँ। फैक्ट्री बियाह करे छै हमरा भीड़ पड़ै छै तोरे। कोना कने भीड़ रे? आनि कऽ घर में राखि दै छी, चलि जाइ छी बाहर। चललूस न घर, चललूस न। पागल छ। की कहै छै रे? कहै छै बुढ़वा बड नीक छै, ससुर, हाँ, ससुर कहतै बड ने। नीक छै, बाबू बड नीक छै, बड सुंदर। कहाँ पर तू? हमर बुढ़वा बड़ी राम्रो छ, बड़ी सुंदर छ। दूध में 5 डिब्बा पानि डालि छ साँझ में, तब बेच छ, हम से गुआर छ। कथी ले एहन कुरा कर छ बाबू? नहीं सही बात कह पर काली जे कहीं चलि आवे पड़ोस छै तऽ पानि नहि ने देतै, तऽ कहतै दूध मोटगर छ। 5 डिब्बा पानि दए के दूध बेचै छी तब एना होइ छौ तोरा परू सबेरे मरि जाइ छौ। मरतै ने, परू के पियै नहि दै छियै, पिया के की करबै? पारा होइ छै ओ 500-600 टका दै छै, ओहो लए जाकऽ बैल चढ़ा दे। जेबो तऽ आब जाइ छौ बाबू। जो कातमे राखिए, घर घोसै घर नहि लए चलूस न, अपन घर चलूस न। पहिले ओकर परीक्षा लेबो। कति बोल्छ यो बुढो? ए लटिनिया कति बोल्छ ई, कति छौ गे? हमर गाउँमे ई भाषा सब छै। चुप, कीप साइलेंट। कीप साइलेंट की कहै छै? गाम हिँड्नु। एक मिनट रुकनुस न। रुकनो से बाबू। रुकनो जतऽ भेटै छै उठा ना आबै छी। कहै छै, कते बढ़िया बाबू छै, कथी ले ओते बजै छै? वही तकलीफ कभी हेतै। तोरा एते पढ़े न छली। हाँ। हाँ। पढ़ लिख के एकदम चटपटी बेचे ए, कते धुइया महे दिशा धुइया ने जाइ छै आ हमरा दुनू बाबू भैंसे के भाय छी ने तू। हाँ। तऽ तोरा लगै छौ धुइया। लगतै ने तते अथी हेतै उ माछी माछी जे धरे जे माय पुआ जकाँ पेटाल गेल। हावड़ हावड़ हावड़। हावड़ आ तावड़ करै छै जा। चलू चलू। वैसा घर नहीं ले जिहा, साँझ गिरा हम घर में बुझबै तब जाके ले जेबै। कोन जात चोर नहीं छै। धिया पुता आब हमरा बस कर रहल है। कहब है ई है सुनतौ भगवान ऊपर वाला के कहै छै की खा के लाबलकै या नहि लाबलकै, केहन छै या नहि छै भगवान जानै छै। आब की करबै हम? ई कतबो धरफड़ धरफड़ करबै कुछो नहि बिगड़त। धिया पुता जा कहत सएह हुअत। आब की करबै? जे तोहर तऽ मुँह सेब तरक होइ छै, एकर मतलब छै नीके लोग पढ़ि लगलै। हँ, देखै छी दोहरेलकै। जय भगवान हे, तोरे पूजा हम सब दिन करै छियै, लक्ष्मी पूजासँ लए कऽ दुर्गा पूजा तक। की करबै, अखनी तऽ लोग ओहिना कोरोना वायरसमे मरि रहल छै, हम टा छियै अखनी। मुरही कथी लए हाल छियै? आइ दिनसँ उएह खिएतौ पिएतौ। आइ बन्द केने रह, एकटा कान बहिर कए लिह। हँ, देखतै लाद दिशा कहै छी दै छै लोह नहि छटपटाइ जी कथी घूर कए देली।